हे गे भैंसी जो ना लागै छै तू कारी छै तोहर मुँह। हे गे भैंसी जो ना लागै छै तू कारी छै तोहर मुँह। हे गे आँखि लगौ डोका जेना, मुँह लगौ चोखा जेना, नाक में छौ केते भूर। हे गे आँखि लगौ डोका जेना, मुँह लग चोखा जेना, आ नाक में छौ केते भूर। गे करिकिया मौगी, गे नक फलकी, गे तोरा राखि के हमरा तऽ कोनो सुख नहि होइया। कथी तोरा ने तऽ कोनो सुख बियाह होइया? कऽ कऽ तऽ हमरा गला में फांस बन्हा गेल, फांस बन्हा फांस बन्हा गेल। आँय तोरा बुते नहि एगो टोकना भात के उतरल उतारल होइ हो कन चूल्हा पर से, नहि मसाला पीसल होइ हो। आँय तू रहि के की करबे हमरा नाम, रहि के की करबे? तऽ एते दिन होइ छलै कि नहि काम के? गे कथी गे, गे मार पसबै के रहै छलौ तऽ हमही पसा दै छलौ टोकना मे का मार। हाँ तऽ फेर आ तू होइ छलै हमरा ने? तू कहै छै? फेर होइ छलै ने केनाहितो? चुप चुप, तू करे। तऽ बजबे नहि कर। हाँ तोरा से तऽ नीक छलौ भाई तोर बहिन, तोर बहिन छलौ, ओकरा से बियाहो होइता तऽ हमरा सुखो होइता, आ तोरा से बियाह भऽ के कोनो सुख होइया? हँ, कोन सुख एते नहि होइ दिन छै? भऽ गेलौ बियाह के, नहि एगो बच्चा तक नहि देले। हाँ मुसरी के बच्चा तक नहीं देले, आ तू की बजे गे? हाथ में छै कि भगवान के देन छै। मार मौगी खचारि देब हम अखन, खचारि देब। हाँ गे गे मर्दाबा जका देखा ना, देखा मर्दाबा जका दाढ़ी मौगी के जनम गेलै। तब जब ऐसा तो हम की करिए? जनम गेलै तऽ हम की करिए? बेलचट्टी मौगी, एकरा कपारो में केस छै। ई तऽ लाज लाज बचबै दुआरे हम एकरा खरीद के केस आनि देने छी। आँय, आइयो केस कखनो जाइ छी बाजार मार्केट घुमै लए, घुमै लए जाइ छी आ ओहि कालमे चित्राके झटक आबै है तऽ सारके केस उधिया जाइ है। आँय, अब ओकरा केस लऽ कऽ बौआइ पड़ैया आ लोक सब देखै तऽ कहै रौ भाइ बेलचट्टी मौगी है, बेलचट्टी मौगी है, से कहैत रहैया। हमरा कते शरम लागैत रहैया। आँय, आ तू बजबे गिरथाइन भऽ कऽ बाजबा सोझे खचारि देबौ तोरा। खचारि दै छी। तोरा नहीं रह देबो घर में। रहबे करबो। तोरा नहीं रह देबो। रहबे तोरा करबो। यखन के यखन नहिरा ल जाइ छौ। नहीं जेबै नहिरा, कखनो नहीं जेबै केना नहिरा। नहीं जेबही गै? नहीं जेबै। तोर ई मजाल, तू नहीं जेबही। नहीं चल। नहीं जेबै ओ, नहीं जेबै। तू चुपचाप चल हमरा साथे। आइए तो हम तोरा नहिरा में जाके बेइज्जती करबो सब। बेटा मौकी चल। नहीं जेबै हम नहिरा, नहीं जेबै। नहीं जेबही नहिरा। नहीं जेबै नहीं हम। जेबही, तोर ई लोक मजाल। सब की कहते? गे लोक सब हमरा की कहत गै? की ने ये कहते? आंठी बंठी के हम राखब, लोक सब हमरा पूर्ति कऽ देत। बाप के धोतिया में हाइक दे। हमरा बाप के धोती? और कका बाप के धोती में। ना तोरा बाप के धोती में हगू, तोरा दादा के धोती में हगू। तोरा दादा के अथी में। गे तोरा दादा के सारा उकट के झाड़ा फिरू गे। चल नहीं आइए जेबै। तो हम तोरा खचारि देबो नहिरा में। तू के बुझै छी गे मौगी? के नहीं बुझता जेबै। है? तू की बुझै छी? बेसी लबर लबर बजेगा लबर ना। लबर नहीं को। सोझे हम मरते मरते मार देंगे, हम इधरे मार देंगे, हम पचा ओ, लेंगे। मार दे छी। की छै? खेल भी आके टोपी। से मार देबै। की छियै? की छियै? की? बजबा तू। ओ, बजबै। बजबा गे। हाँ? हमरा बजबे से करबै। मुंह लगे हमरा से। लगेबे करबै मुंह। चल ना आइ पहिले नहिरा, नहिरो के लोग के सबके हम जमा कऽ के इकट्ठा कऽ के आ तकर बाद तोरा बाप के ने बेइज्जती केलियौ, तोरा भौजाई के ने तोरो बेइज्जती बेइज्जती केलियौ, तब हेतौ, हमरा बेइज्जती। लोक सब कहै है बेटा पुतहु, बेटा पुतहु। अरे केकर होइ है बेटा पुतहु? आँय बेटो तखने तक माय कहै छै जब तक ओकरा शादी बियाह नहि भेल रहै छै। जा शादी बियाह होइ है कि अपन पौह में लीन भऽ जाइ, तब कतऽ गेलै माय, कतऽ गेलै बाप, कोइ पुछबो नहि करै। आँय दूगो बेटी यऽ हमरा, ओकरा लऽ कऽ चिन्ता छल। आँय छोटकी तऽ कनि नीक चुकन है, देखऽमे चिकन चुनमुन है, ओकरा लऽ कऽ तऽ ओते चिन्ता नहि यऽ, लेकिन चिन्ता छल हमरा तऽ बड़की बेटीके लऽ कऽ। हमर बड़की बेटी तऽ छोटे खुटीके छलै। आँय आ ऊपरसँ केश उड़ि गेल, ओकरा केश नहि होइ छलै आ मनसा जी का दाढ़ी भऽ जाइ छलै। तऽ सोचै छलियै केना के बियाह शादी होतै ओकर, केना के बियाह शादी होतै, लेकिन भगवान भगवती केलकै, मिललै घर पर ओकरे सनक नान्हे टाका दुल्हा मिललै। जोड़ी बंधन दुनू के लगलै, दुनू जाके अपन बसै है। बेटी हमर बसै है सासुर में, दुनू घरवाला घरवाली नीके सुखे रहो। गे तोरा जका छी, तोरा तऽ बज देखी तऽ मनसरवा जका दाढ़ी बज जबै। दाढ़ी होइ छै तऽ हम की करियै? देखै छी बतू जका जनमल है दाढ़ी, आ या देखा बेल चट्टी नहि तन कपार में तब केसो नहीं हो। तो उड़ गेल तऽ हम की तो कुकुर करियै? मना कि हम लाजे पछे खरीद के ई किनुआ केस लगा देने छो ते, नहीं तो नहीं तो तोरा तऽ केते एहन लगतो तो भाई डूब जाता पोखर में जाके। तू डूब मर मर जाता ट्रेन में जाके कट के। तू मर जो मर ने जा। भेजा में चल जो ने तू। हम हम गए हम। और के चल। नहीं ये जबी। आइए तो हम तोरा दिखा दे। चल तू। नहीं ये जबी। की नहीं जब ही तोर ई मजाल। हाँ, तोर ई मजाल ए तोर ई बहिनी। हाँ, बेलचट्टी मौगी से हमरा बियाह कऽ के बाप रे बाप गला में तो फांस लग गेल, फांस लग गेल। हाँ, ए दिन बड़ नीक चले आब खराब भऽ गेल। एते दिन गए एते दिन झाँपि पोति के हमरा तो अगुआ करवा देलकौ। झाँपि पोति के तें हम कहियो लेलियौ नहि तऽ हम करितियौ। अगर जे जयमाला कला में हमरा ई बात पता चलि जेतै तकर बाद तोरा देखा दैतियौ। तब तो जयमालो नहीं करती आ सोझे लऽ के भागि हम भागि जैतू, बोलेरो में बैस के हम भागि जैतू, तोरा से बियाह करतियौ। सिन्दूरो दैत काल में हमरा नहीं पता चलल। आय निम जानी के बेटी गे गेला तोरा दादा के धोती में जा रहा फिर। लोग सब कहे है बेटा पुतहु बेटा पुतहु, अरे के कर होय है बेटा पुतहु? आय बेटो तखने तक my कहै छै जब तक ओकरा शादी बियाह नहीं भेल रहै छै। जा शादी बियाह होय है कि अपन पौह में लीन भ जाय तब कतऽ गेलै my कतऽ गेलै बाप कोई पुछबो नहीं करे। आय दूगो बेटी य हमरा ओकरा लऽ के चिंता छै। आय छोटकी तऽ कनी नीक चुकन है देखऽ में चिकन चुनमुन है ओकरा लऽ के तऽ ओते चिंता नहीं है, लेकिन चिंता छल हमरा तऽ बड़की बेटी के लऽ। हमर बड़की बेटी तऽ छोटे खुटी के छलै। आय आ ऊपर से केस उड़ि गेल, ओकरा केस नहि होइ छलै आ मनसा जी का दाढ़ी भऽ जाइ छलै। तऽ सोचै छलियै केना के बियाह शादी होतै ओकर, केना के बियाह शादी होतै, लेकिन भगवान भगवती केलकै मिललै घर पर ओकरे सनक नान्हे टाका दुल्हा मिललै। जोड़ी बंधन दुनू के लगलै, दुनू जाके अपन बसै है। बेटी हमर बसै है सासुर में, दुनू घरवाला घरवाली नीके सुखे रहो। नाति नातिन हुए हमरा ओकर घर द्वार आगे बढ़ो फलो फूला यहाँ बस अपना है। लगा देलू जब लिपस्टिक हिलेला दरभंगा दृष्टि में लॉलीपॉप लागेलू। किया लॉलीपॉप साली? मैं कहाँ गेलिए? जीजा जी मैं कहाँ गए? क्या बात है, क्यों इतना गुस्सा में? अरे खुशे रहिए खुशे रहिए दीदी। अरे कुछ पूछे छी यहाँ से। हाँ, मैं कहाँ गए? मम्मी मम्मी दुकान पर गेले। हाँ अहाँ के मैं बढ़िया है ना, दुकान चला रहा लिया गुबुर गुबुर बैठ के। हाँ आई बेलमुंडी ए भाई दाढ़ी मनसालवी मौगी के दाढ़ी खुट्टी सनक जमीन गेल है आ तकरा से हमरा बियाह करा देलक आ जिंदगी भर के लिए हम अकरा झेलौं अकरा झेलौं। अहाँ के लिए एहन बात कर छी जीजाजी, अहूँ से खराब है हमर दीदी के। है आपको मैं से हम बियाह एक टाइम में बात कर लिए थे से हम इससे बियाह नहीं करेंगे, हम करेंगे जब करेंगे तब आपसे बियाह करेंगे। अच्छा, जीजा लेकिन जी। क्या कहे से अभी ले जाइए नमान बियाह को के एकरा आ तकर बाद बाद में हम बेटी जवान हो जाएगी छोटकी तब ओकरा से हम बियाह कर देंगे। अच्छा, लेकिन दिमाग अहाँ के जवानो पास भऽ नहीं गेलहुँ है। आ हमरा पता चलल हन कि काल्हि खुना कुटुम्बो वाला आयल छलै। हाँ आयल छलै लड़का वाला। हाँ और शादी के बात भऽ गेलै चलि गेलै। हे कतौ शादी नहि भऽ सकैया ना तऽ फिर ना टाई काल्हि के पोखरी के जाइत पर से। अहाँ के कहले? सोझे छौ के छौ। अच्छा। सोझे गोली चला। कथू नहीं होत कथू नहीं, शादी कऽ के चलि जेबै। हे चलू अहाँ चलू अहाँ हमरा साथे। दीदी ई पगला छै अरे की? मम्मी, तू अतरा। हे! तखन तू अतै रह। नहि रोबै तो। कोन नकेला करै छी जीजाजी? नहि, नहि, तोरा आब नहि रखबौ। आब हम लऽ जाइ छौ तोरा बहिन के आ हम एकरा साथे बियाह इहो करबौ। कहीं भेलै या आँय जे शादी कऽ के एकटा के ठेकाने दोसर के लऽ जेबै अहाँ? हे आप क्या समझते हैं? आँय, ऐ बेलमुंडी के हम रखे, ऐ बेलमुंडी के जकरा जीजाजी में केस जैसा नहीं है वैसा मेरा दीदी है। है दीदी क्या दीदी है, बाप के अलुआ दीदी है। हाँ। हे जबान संभाल के बोलिए। हम कुछ नहीं समझते। ए पगला गए है जीजाजी के? पाहुन पाहुन कतऽ? मैं हाँ। गोर लगै छी। अच्छा निक रहो निक रहो, छोटकी के गोर लगल लागै छी। कतऽ? भाग ले जा रहे हैं आप, आ इसको हम मंदिर में जाके बियाह करेंगे। अच्छा। समझे कि नहीं? तो छोटकी से बियाह करबे तो बड़की के की करबै? इसको नहीं रखेंगे, मनसर भी मोगी है। इसको देखिए बहुत ऊंचा का देखते हैं। पगला गए है जीजाजी के? दाढ़ी मेरा जमक दिल का गया। इज्जत नहीं है। अहुन केहन बात करै छी अहाँ, केहन बात भरि करै छी? रास्ता मारे दियालो। भरि रास्ता मारे दियालो। हाँ। ये मारबो नहीं तो चुम्मा लेबो तोरा। ये ने खुटिया वाला दाढ़ी ए, पर हम चुम्मा जब लेबो। मारबे करबे तो कोन लड़की यहाँ पर रहत है? पाहुन केहन अरे सुंदर नहीं है हमको, ये कोरती नहीं पसंद है। अच्छा। नहीं रखेंगे ये। ए जीजाजी सुंदर से क्या होता है आप ही बोलिए। अरे सुंदर से ये होता है क्यों का भर पाँच के पकड़ के पाँच कन्हा के पर हाथ रख, छोड़ छोड़ के कन्हा पर हाथ रख के मार थे? कथी? जिस टाइम में हमको बियाह हुआ था, हाँ, उस टाइम में आप क्या बोले थे? कथी कहने कि छलियै? हमार छोटकी बेटी अखन बच्चे हैं, आ हम जब कहे कि एकरा से नहीं बियाह करेंगे तो क्या कहे कि हमार छोटकी बेटी जवान हो जाएगी तकर बाद आपको हम नमान करा देंगे छोटकी बेटी से बियाह, तब तक एकरा बियाह के ले जाइए। हाँ। एगो तो सम्हरे नहीं हा, अहाँ छोटकी से करबै? हाँ। आँय? हाँ। एकरा खियाला बियाह नहि सकै छी। एकरा नहीं रखेंगे, ऐ झरकल ही ताबा पेन वाली के नहीं रखेंगे। कतऽ जेतै ई? तऽ कतऽ जेतै? अरे आपको दूरा पर रहेगी। हमरा दूरा पर बियाह के लिए? हम अपना दूरा पर रखेला? आँय? ये क्या बात बोलती है? शादी भऽ गेलै, बस भऽ गेलै, आब रखू अहाँ। ए, सब किछ का उतार देंगे हम, सब किछ का उतार देंगे। हमको क्या समझती है? हाँ? आप क्या समझती है? यहाँ अपने घर में आके बेलमुंडी कन्या का हम नहीं रखेंगे तो नहीं रखेंगे, नहीं रखेंगे। हाँ, क्या समझती है? हमर बात अहाँ सुनू, ओते गुस्सा ने साथ भऽ कऽ बैठू, बैठू पहिले। कथी चाहै छियै? चाहै छी कथी? छोटकी के काल्हि रिश्ता भेलै, बुझलियै ना? हे, जे साल के बेटा ओकरा सेनुर भरेगी ओकरा छौ के छौ फिर ना ठाई काल के गोली मार देंगे हम। हाँ? अहाँके कहला सँ? हाँ, जखन मन तखन शादी? कथी गुड्डा गुड़िया के खेल है शादी बियाह कि तुरंत में एकरा से केलहुँ, तुरंत में ओकरा से केलहुँ? हाँ, केकरा ना आँखि देखाबै छै? हमरा नहि डरै छियै। हे नंगरी सौ, एक बार नहीं बोलिए। हे, एक मुँह बार नहीं सम्हारि बोलिए। कऽ हमरा माय के कुछ बोल नहीं सकै छी अहाँ, ए तऽ भगा बात से हम टोपी से उतारि कऽ। ए, छोटके बेटी का समझा लीजिए, समझा लीजिए। क्या समझती है? और हमरा बेटी में कथी के कमी है? कथी के कमी है? बहुत कमी है। कथी? अगर मार्केट हम जाते हैं एकरा साथे घूमने के लिए, लोग सब कहता है भुटिया मोगी आया है। आज तक है कखनो अपने अगर कोन पाँच बाय रखै छी? सुन लीजिए, बाय चांस अगर चित्रा के झटक आ जाता है, एक बार क्या हुआ से पता है? अरे चित्रा का झटक आ गया था लहरिया सराय टावर में, इसका केस उदिया के लहरिया सराय टावर, जो टावर है बड़का खुटा वाला, ओहि पर ओझरा गया था। अब चले हम चढ़े सीढ़ी लगा के ऊपर केस आनने के लिए, तबे पूरा बाजार के लोग सब इकट्ठा हो गया, कहा कि बेलमुंडी कन्या आ गया, बेलमुंडी कन्या आ गया। कितना शर्म के बात हुआ हमको, कितना शर्म के बात हुआ, आप ही कहिए तो। पाहु, अते जे शरम लगे हा तऽ आइ काल्हि देखै छी ने दुनिया में की की होइ छै? आँय, नया केस अहाँ जन्मा सकै छी, इलाज करबेबै से नहि होइ हा? नहि होइ हा से? है कितना हम क्या नहीं किए हैं? रंडी के तेल नहीं लगाए, भगंडी के तेल नहीं लगाए, कि अंडी के तेल नहीं लगाए हैं, कि तीसी के तेल नहीं लगाए हैं, क्या सब नहीं किए, लेकिन नहीं जन्म रहा है। अब आप ही कहिए सासू मियाँ। कोशिश करला देखिए, से सब देखिए, होतै, एक सब। मिनट, उसर खेत में कितनो आप बढ़िया बिच्ची छीट दीजिए गेहूं की, लेकिन नहीं जन्मेगा तो नहीं जन्मेगा, क्योंकि उसरार पहले से है, है। परती परात में उपजता है अनाज। धान जब पटवन दैत रहे है तऽ किया नहि उपजतै? अरे कितबो पटवन दीजिए नहीं होगा। हम किए हैं, 2 बीघा में खेती किए हैं, हैं? किए हैं। हम बिना खेती केले बूढ़ भऽ गेलियै, अहाँ ओते तमसाह नहि। अब ओतबे नहीं, कितना दिन हो गया हमको बियाह है, डॉक्टर से इसको चेकअप करवाइए तो डॉक्टर क्या बोला कि इसको बच्चे नहीं हो सकता है, माए ने कहियो बन सकता है, तो हम कहिया बाप बनेंगे हो? हैं? आप ही कहिए तो। अरे ओ आइ काल्हि रेडीमेड कहे बच्चा मिले है ना, सेहो भऽ जेतै। अच्छा, किया तो हम रेडीमेड, हम ले रेडीमेड बच्चा ले नहीं, दोसर का जन्मे धिया पुता हमरा बाबू बाबू कहेगा तो निक लगेगा आपको? हैं? क्या कहती है आप? तो यहाँ के बहू के तो रेडीमेड न लेबै, कतऽ से चाहबै कि भऽ जायत? हम नहीं रखेंगे तो नहीं रखेंगे, आपको छोटकी बेटी के लेते हैं। हाँ? चलते हैं। ए जीजाजी। चलते, चलिए साली जी। छोड़िए मेरा हाथ। अरे सब कुछ देंगे। नहीं, हम नहीं ठंडा का महीना आ गया है, अंडा अच्छा। रोज खरीद के देंगे 2 टाके, और कुछ हो जे भी कुछ दे के मना नहीं, लेकिन हमर एहि बेटी के दे। नहीं नहीं, हम एकरा नहीं ले जाएंगे, हम नहीं ले जाएंगे, हम नहीं रखेंगे एकरा। कैला नहीं रखबा? चुपचाप लऽ कऽ जाओ हमर बेटी के। आ बेसी जिद केली ना, छोटकी दाई फोन ला, ला फोन, अखन तऽ पुलिस के फोन करै छियै, चल छोड़ के भीतर में करै पुलिस छियै। के फोन? हाँ। पुलिस के फोन क्या करबी? एहि दुआरे किया कि हमर बेटी से शादी बियाह कऽ कऽ हमर बेटी के छोड़ि देलक ताहि लए। ओ। हाँ। मतलब पुलिस के फोन करबे कि हमरा बेटी के छुट्टा बियाह छुट्टी के केस में अहाँके फंसा कऽ। हाँ फंसा दू हमरा, फंसा दू हमरा, 3 चोर के भीतर घुसा दिया ताकि रात के पुलिस वाला सब बड़का मोटका हैंडल लगे रोज के रोज 10 डंडा के मारते तो नीक लागत अहाँ सबके? हमरा नहीं पता नीक दिया। लगतै, ताहि दुआरे से कहै छी हमर बेटी के हाथ पकड़ू आ जाओ अपना घर, दुनू प्राणी हंसी खुशी रहू, घर बसाओ, आगे संसार देखू। नहीं, हमरा हथकड़ी लगाइए दिए आप, लगाइए दिया। अब अहाँ सब कहियो, अब एकरा कते दिन झेलिए, कते दिन झेलिए? पाहुन देखू, शादी बियाह गुड्डा गुड़िया के खेल नहि छै। 20 बेर हम एकेटा बात कहै छी, जकर हाथ थमलियै ओकर हाथ लऽ कऽ आब जिंदगी भर निभाबियौ ओकरा, ओकर साथ, बुझलौ ने? कोनो खेल छै कि आइ एकरा से बियाह कऽ के छोड़ि देली, काल्हि ओकरा से बियाह कऽ लेबै? कानू नहि, नहि कानू, नहि कानू। फोन करिए पुलिस के। ना, कोई बात नहीं, अब हमरा बेलमुनिया कनिया कपार में सटल चल। किस्मत में इहा छल। किस्मत में अब यह सटल चल दाढ़ी वाली कनिया, तो अब एकरे हमरा कने तो राखे पड़त, राखे पड़त। कहे नहीं कर, किस्मत में घसल छौ रोड़ा त कतऽ से खेबै बौआ ब्रेड पकौड़ा? सएह पड़ि हमरा बाबू। जाकऽ पाहुन इलाज बारी करबेबै, सब किछु ठीक होतै, अहाँ चिंता नहि करू ने। आँय? तऽ कहलियै इलाज बारी के लिए 20,000 रुपैआ दो। अखनी अहाँ हटाबू। पैसा नहि छै। हटाबू। अच्छा, ठीक छै, ठीक छै, 20,000 रुपया हम देब, महीना के लास्ट होइ है ना, तऽ हम देब पैसा, जे होतै तऽ हम देब अहाँके। कहिया देथिन? ई महीना के लास्ट में दऽ देब। एहि महीना के लास्ट में? हाँ। ई क्या तारीख भऽ गेलै आइ तऽ? लेकिन लास्ट में दैये देथिन। तऽ ये देब, चिंता नहि करू, हमर बेटी के कोनो दुख नहि देब। और नहि तो ले हाथ पकड़िए। साली जी। हाँ जीजाजी। बैग लाइए, अब क्या करेंगे? गे झाँप ना गे। झाँप लेबै। केस के झाँप ना। दाइ नीक जी का बान्हि करै है केस के, बुझल नहि? आ दूगो बात कहते तऽ कनि बड़ वही रास्ता में कुछ करता है दिल मारबै लगे। नहि, मारबै तऽ आओर दुख दर्द होतै। पोखर में चले चले। कह तऽ एते एक बेर दशा। केना नहि ठेलियै, केना नहि ठेलियै? लोक सब हमरा दूसैया, हँसैया कि बेलमुंडी के स्या चलि एलै, बेलमुंडी के स्या चलि एलै। अब नीक लगतै एना? 2 दिन कहतै, 4 दिन कहतै, सुननाइ अहाँ बंद कऽ देबै तऽ कहनाइ बंद कऽ देतै। चल। अब उएह करबै। अपन कन्या के हाथ पकड़ू, चल। अब उएह करबै। चल। जे लोक सब कहतै तकर बात के सुनि लेबै। हाँ। आ बर्दाश्त कऽ लेबै। चल। की सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? अब लोक सब जे खिसियेतै हमरा, बेलमुंडी के स्या एलै, बेलमुंडी के स्या एलै, तब ओकरा बात पर हम बहूके मारबै? अब की करबै? इएह बेलमुंडी हमरा किस्मतमे लिखल छलै, तऽ आब एकरे राखै पड़तै जिंदगी भरि। आँय।